गजब संजोग है, 25 सितंबर के बेटी दिवस आ 26 से दुर्गा पूजा प्रारंभ। आ बेटीके हमसब सेहो जे है से दुर्गा स्वरूप, शक्ति स्वरूप आ साक्षात भगवती स्वरूप सेहो मानै छी। आ ओतबे नहि, दुर्गा पूजामे सप्तमी अठमीके हमसब जे है से कुमारि कन्याके सजा धजा कऽ पूरा आदर सत्कारके साथ भोजन करबै छी साक्षात भगवती मानि कऽ, आ हुनका भोजनके बाद दक्षिणा सेहो दै छियै। ई सब केलासँ ई बात आओर पुष्ट भऽ जाइए कि हमसब बेटीके साक्षात भगवतीके स्वरूप मानै छी। लेकिन ई सब बात तब जब बेटी दोसर कोइके हुए, आ अपनाके तऽ पेटेमे पता लगा लिअ अल्ट्रासाउंड करा कऽ, आ जखनके पता लागे कि बेटी अइ तऽ ओकरा पेटेमे समाप्त कऽ दियौ। आ बेटी दिवस पर बेटी के ऊपर में गोपाल पंडित जी दुबई से जे से एकटा हिंदी में कविता लिख कऽ भेजने छथिन। तऽ हिंदी में तऽ नहि, ओकरा हम मैथिली में रूपांतर कऽ देने छी आ कुछ अपना तरफ से ओकरा फेर बदल सेहो कऽ देने छी। चलू, लेकिन श्रेय दै छी गोपाल पंडित जी के आ कविता सुनाबै छी। पूरा घर के जान ए बेटी, दुनू कुल के मान ए बेटी, अपन शौक दबा कऽ जिनाइ सीखैए, नहि जानि एकरामे ई हुनर कतऽसँ अबैए। अपना बेटीके कन्यादानके सपना सब दिन देखैए बेटीके बाप, पालि पोसि कऽ विदा करैत काल झरझर लोर बहबैए माय बाप। जँ बेटी जन्मैए तऽ लगैए कि घरमे परी आबि गेल, घरपर लक्ष्मी सरस्वतीके कृपाके बहार आबि गेल। लेकिन ई सबटा बात खाली कवितेमे सुनैत नीक लगैए, असलमे तऽ बेटी भेलैए ई नाम सुनिते पेटकुनिया दऽ दै छी। तेनाहिए जे से दुर्गा पूजाके सप्तमीके दिन रहै, घर घरमे कुमारि भोजन कराओल जाय, तऽ एकटा महिला सेहो अपना बेटाके कहलकै जो कुमारि सबके खोजिके लागऽ, आ ओ खोजै लए निकललै। चारू तरफ घुमिकऽ अयलै, ओकरा पुते एकोटा कुमारि नहि मिललै। तऽ पिता कहि रहलै तोरा सब पुते एकटा काम नहि हेतौ, एकटा कुमारि सबके खोजिकऽ लाबऽ कहलहुँ से नहि भेलौ, तोरा पुते कोनो कामके नहि, कोनो खलके नहि छै। आब ई बात सुनिकऽ जे से ओकरा दलानपर एकटा मेहमान आयल रहै जे ओकरा रिश्तामे दियोर लगितै। ओ आबिकऽ कहै की भेल भौजी, की भेल, केना तपसायल किया छी? तऽ ओ महिला कहै देखियौ ने, एकरा कहलियै जे कुमारि जमबऽके, कुमारि सबके भोजन करबऽके, से खोजिकऽ लाबऽ, एकरा बुते मिल नहि रहल अइ। तऽ ओकर बेटा कहै की करियै, सबके नाम लऽ कऽ कहि रहल अइ कि जे किछु ओहि कका ओहि चलि गेलै, किछु एकरा ओहि चलि गेलै, ओकरा ओहि चलि गेलै, सब चलि गेलै, हम कतऽसँ लबियै? ई बात सुनिकऽ जे ओ मेहमान एलै से कहलकै अच्छा तऽ भौजी ई बताउ कि जे ई कुमारि जमौलासँ होइ हइ कथी? तऽ ई महिला कहलै धुर जाउ, अहाँ तऽ रहि गेली बकलोलके बकलोले, सब दिन तऽ ओन्हर ओन्हर नरहरबा केली तऽ किया नहि गेलियै? अरे कुमारि साक्षात भगवतीके स्वरूप होइ, ओकरा खियौलासँ भगवती खुश होइ छै, साक्षात भगवतिए होइ बेटी। तऽ ओकर दियोर कहलै ठीके जे से बेटी भगवतीके स्वरूप होइ है, आ ये तऽ अहूँके जे पेटमे ने जे बेटी रहै अल्ट्रासाउंड करौलियै तऽ पता लागल, तऽ ओहो तऽ भगवतिए भेलै ने। आ जहिना अहाँके पता लागल कि पेटमे बेटी अइ तऽ अहाँ डॉक्टरके कहलियै ओकरा पेटेमे समाप्त कऽ दियौ। जँ दोसरके घरके बेटी हुए तऽ भगवती भेलै, आ जँ अपना पेटमे हुए तऽ विपत्ति भेलै। ई बात दलान पर बैठल ओहि महिलाके ससुर सेहो सुनैत रहै आ मने मने सोचैत रहै कि ठीके कहै ई लड़का, हमरो 3टा बेटा छला, 3टा पुतोहु, जँ एकोटाके बेटी हुअ देने रहितियै तऽ आइ 3टा भगवती अपने घरमे रहैत, आ आइ हमरा भगवतीके भोजन कराबऽके लेल एना बौआए नहि पड़ैत। हमही सलाह देनहार छी सबके कि समय साल देखै नहि छह, जाँच करा ले, आ जाँचमे बेटी पता लगे ह तऽ ओकरा पेटेमे समाप्त कऽ दह। ठीके जे से हम बहुत बड़का अपराधी आ बहुत बड़का पापी छी, किएक तऽ टेलीविजनमे प्रवचन सुनैत रहै छियै तऽ ओहिमे कहैत रहै, गरुड़ पुराणमे लिखल अइ, श्रीमद् भागवतमे लिखल अइ कि कोनो देवी देवताके सामने जँ कोइ पशु पक्षीके बलि दिए तऽ ओकरा लेल एकटा नर्क बताओल गेल अइ। जँ कोइ पशु पक्षीके बलि दे तऽ ओकरा लेल नर्क अइ, लेकिन जे कोइ साक्षात भगवती स्वरूप बेटीके बलि दे ओकरा लेल कोन लोक एतै से नहि कहल जा सकैए, से नहि कहल जा सकैए। बड आसान है फेसबुक पर लिख देनाइ या जहाँ तहाँ स्लोगन लिख देनाइ, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। बड़ बड़ कठिन है कि अपना गर्भसँ जन्म दऽ कऽ ओकरा बेटीके भगवती मानि कऽ पालन पोषण केनाइ आ ओकरा फेर कन्यादान केनाइ। नहि करू धर्मके बेसी आडम्बर, नहि देखावा पाखंड करू, बहुत भऽ गेल आब अत्याचार। आब गर्भमे बेटीके हत्या केनाइ बन्द करू, गर्भमे बेटीके हत्या केनाइ बन्द करू।